कहि रहल छनि जे ब्राह्मण सब हमरा से जुड़ैत और ब्राह्मण महासभा के और मजबूत संगठन बनाबैत। और एक तरफ हम देख रहल छी जे किनको नाम नहि लेब, लेकिन हम सोशल मीडिया के माध्यम से देख रहल छी जे चर्चित चेहरा सब जे सब लगातार अहाँके अपन नाम में झा मिश्र लगबै छथि और पूरा ब्राह्मण नामे से स्पष्ट भऽ जाइ छै, से आदमी सबके देखै छियनि जे कखनो दिल्ली के जामा मस्जिद में जाके नमाज पढ़ै छथि, कखनो कोनो मस्जिद में जाके नमाज पढ़ै छथि अपन नेतागिरी के छवि चमकाबै के लेल। तऽ की ई सब ठीक छै? नहि नहि, ओ सब ठीक नहि छै, ओ संस्कारहीन छथि। हुनका ब्राह्मण हम तऽ कहब, देखियौ, जे ब्राह्मण हेता से मुर्गी अंडा नहि खेता, जे ब्राह्मण हेता से टीक रखता, जे ब्राह्मण हेता से तिलक लगेता, जे ब्राह्मण हेता से ककरो बात के से अवहेलना नहि करथिन, ओहि पर गहन विचार विमर्श करता, गायत्री जपता, सावित्री के अध्ययन करता, संध्या बंधन करता। हुनका जे संस्कार महादेव हुनका दऽ कऽ जे मिथिला में से बन भेजलखिन है ताहि के रखता, ताहिसँ हुनका धिया पुता के संस्कार बनतनि, आई I T करता, बीपीएससी पास करता, यूपीएससी पास करता। सबटा संस्कार महादेव मैथिल ब्राह्मण के दऽ कऽ भेजलखिन एहिठाम। लेकिन हम देख रहल छी मिथिला में सबसे ज्यादा व्यवसाय मैथिल ब्राह्मण अखन अंडा के बिजनेस कर रहल छै। अब ओ करै छै, अखनका सरकार जे छै से मियाँ के गारि पढ़ै छथिन आ गाय मांस के कहाँ दुन व्यापारी हिंदुए छै। मिथिला मैथिली परशुराम सेवा संस्थान मैथिल महासभा ब्राह्मण महासभा के माध्यम से हम संपूर्ण मिथिलावासी के ब्राह्मण से अपील करऽ चाहै छी जे अधिक से अधिक ब्राह्मण से संगठित हो। ब्राह्मण के दुर्दशा के संबंध में आपस में पहले अपना घर पर विचार विमर्श करू और हमरा संस्था से जुड़ू। से एहिठाम जे छै ब्राह्मण महासभा जे छै से काफी सशक्त छै आ एहिके माध्यमसँ हम चाहै छी जे सम्पूर्ण मिथिलावासी, सम्पूर्ण मैथिल ब्राह्मण से हमरा सबके संस्थासँ जुड़थि। नमस्कार, हम छी शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। अखन हमर उपस्थिति मधुबनी में अछि और बता दिया जे स्वर्णिम मिथिला संस्थान जे लगातार मिथिला के तमाम मुद्दा पर बातचीत करैया और बता दिया जे मिथिला के सांस्कृतिक, ऐतिहासिक और विभिन्न बच्चा, छोट छोट बच्चा सबके शिक्षा से जुड़ल एक एकटा बात पर पूरा गहन चिंतन करै छै। एहि क्रम में कार्यालय पर आइ ब्राह्मण महासभा के एकटा मीटिंग छलै, बैठक छलै। मीटिंग में हमरा साथ अखन अहाँ सब देखने हेबै जे चुनावी माहौल में एकटा चर्चित चेहरा वशिष्ठ नारायण झा जी जे लगातार अपन एहन एहन बयान दै छलखिन जे मिथिला हित में होए या फिर मिथिला के विकास के बात होए, समग्र विकास के बात होए, विभिन्न मुद्दा पर बातचीत रखै छलखिन। सर, आइ की छलियै और ब्राह्मण महासभा के अहाँ सब मीटिंग के लिए में की एहन मुद्दा रहलै और किएक? सबसे पहिले तऽ अहाँके ब्राह्मण महासभा परशुराम सेवा संस्थान के द्वारा जे आइ ब्राह्मण महासभा के बैठक आइ स्वर्णिम मिथिला संस्थान के संस्थापक आदरणीय हमर सबके डॉक्टर साहेब आर के झा जी के ओहिठाम छल। अहाँ लेट से पहुँचलहुँ हेँ, तऽ ओहिठाम आइ हमसब मिथिला के से महापुरुष के जे गाथा छल अइ ओहि के तहत हमसब परशुराम सेवा संस्थान के के माध्यम से से अपील करऽ के लेल एकटा आपस में विचार विमर्श के वास्ते एहिठाम ब्राह्मण महासभा के बैठक छल। आइ एहि संस्था के माध्यम से सेहो मिथिलावासी के हम शुभकामना देबऽ चाहै छियनि जे हमर डॉक्टर साहब एहन सुन्दर संस्थान के व्यवस्थापक छथि, मने संस्थापक छथि, जाहिसँ गरीब बच्चा, गाँव घरमे पढ़निहार ओहि सब बच्चाके हर तरहक पढ़ाइ लिखाइके सुविधा एहि संस्थाके द्वारा से प्राप्त होइ छै, मुफ्तमे भेटै छै। आ यदि मेधावी छात्र छात्रा छथि हमरा सबके कोनो स्कूलमे तऽ हमसब कोशिश ई करै छथि जाहिसँ कि ओकरा आओर भविष्य ओकर नीक होइ, आगाँ तक पढ़ाइ हाई मने अथी एजुकेशन के तहत से ओकरा सबके हमसब एहिठाम हिनका एहि संस्थाके माध्यमसँ से मदद भेटै छै। दोसर बात कि मिथिला मैथिली परशुराम सेवा संस्थान मैथिल महासभा ब्राह्मण महासभा के माध्यमसँ हम सम्पूर्ण मिथिलावासी के ब्राह्मणसँ अपील करऽ चाहै छी जे अधिक से अधिक ब्राह्मण से संगठित हो। ब्राह्मण के दुर्दशा के संबंध में आपस में पहले अपना घर पर विचार विमर्श करू और हमरा संस्थासँ जुड़ू। से एहिठाम जे छै ब्राह्मण महासभा जे छै से काफी सशक्त छै आ एहिके माध्यमसँ हम चाहै छी जे सम्पूर्ण मिथिलावासी, सम्पूर्ण मैथिल ब्राह्मण से हमरा सबके संस्थासँ जुड़थि और ओहिसँ जे हमरा सबके काट छाँट होइए। सरकार एखन बनलैए, ओहिमे अथी मैथिल ब्राह्मण के जगह नहि हुनका भेटलनि हेँ वोट, लेकिन सारा मैथिल ब्राह्मण एक एकटा पूरा परिवार मिल कऽ से वोट देलखिन हेँ हिनका सबके, जाहिसँ कि सरकार बनलै है। अगर मैथिल ब्राह्मण अपन रणनीति तैयार करथि जे हमरा एहि दल के हरेबाक अइ, तऽ किनको ताकत नहि छनि जे ओहि षड्यंत्रसँ ओ बचि जेता आ ओ सरकार बना लेता, ई तय छै। लेकिन आब ओ समय बदलि गेलैए, या लोकके बुद्धि भ्रष्ट भऽ गेलैए, या मैथिल ब्राह्मण के अपन बुद्धि क्षमता पर विश्वास नहि रहि गेलनि हेँ, तैं पता नहि जे कोन कारणसँ से हमरा सबके से सबतरिसँ अंडर एस्टिमेट कयल जाइए, माने छोट कऽ आँकल जाइए। ओहि बातसँ हम ताहि दुआरे सम्पूर्ण मिथिलावासी, सम्पूर्ण ब्राह्मण समाजसँ निवेदन करबनि जे अहाँ अपना हकके लड़ाइ लड़ऽके लेल, अपना अथी वजूद बचाबऽ के लेल सब आदमी आगा आउ और हमरा संस्था से जुड़ू। ब्राह्मण महासभा जे छै से अहाँके अहाँके भविष्य के जे जतेक क्षमता हेतै सभा संघ में ताहिसँ अहाँके मदद करऽ के कोशिश करब। हमर सबके अपने एक तरफ कहि रहल छनि जे ब्राह्मण सब हमरा से जुड़ैत और ब्राह्मण महासभा के और मजबूत संगठन बनाबैत, और एक तरफ हम देख रहल छी जे किनको नाम नहि लेब, लेकिन हम सोशल मीडिया के माध्यम से देख रहल छी जे चर्चित चेहरा सब जे सब लगातार अहाँके अपन नाम में झा मिश्र लगबै छथि और पूरा ब्राह्मण नामे से स्पष्ट भऽ जाइ छै, से आदमी सबके देखै छियनि जे कखनो दिल्ली के जामा मस्जिद में जाके नमाज पढ़ै छथि, कखनो कोनो मस्जिद में जाके नमाज पढ़ै छथि अपन नेतागिरी के छवि चमकाबै के लेल। तऽ की ई सब ठीक छै? नहि नहि, ओ सब ठीक नहि छै, ओ संस्कारहीन छथि। हुनका ब्राह्मण हम तऽ कहब, देखियौ, जे ब्राह्मण हेता से मुर्गी अंडा नहि खेता, जे ब्राह्मण हेता से टीक रखता, जे ब्राह्मण हेता से तिलक लगेता, जे ब्राह्मण हेता से ककरो बात के से अवहेलना नहि करथिन, ओहि पर गहन विचार विमर्श करता, गायत्री जपता, सावित्री के अध्ययन करता, संध्या बंधन करता। हुनका जे संस्कार महादेव हुनका दऽ कऽ जे मिथिला में से बन भेजलखिन है ताहि के रखता, ताहिसँ हुनका धिया पुता के संस्कार बनतनि। आईआईटी करता, बीपीएससी पास करता, यूपीएससी पास करता, सबटा संस्कार महादेव मैथिल ब्राह्मण के दऽ कऽ भेजलखिन एहिठाम। लेकिन हम देख रहल छी मिथिला में सबसे ज्यादा व्यवसाय मैथिल ब्राह्मण अखन अंडा के बिजनेस कर रहल छै। अब ओ करै छै तऽ एखनका सरकार जे छै से मियाँ के गारि पढ़ै छथिन आ गाय मांस के कहाँ दुन व्यापारी हिंदुए छै। चलू, ई सब चीज से कनिक हटि कऽ एकटा प्रश्न आओर करब जे सर से जुड़ल छनि। सर, अपने स्वर्णिम मिथिला के अखन चर्चा भेलै और स्वर्णिम मिथिला में जेना चर्चा केलखिन जे एतऽ गरीब बच्चा के हायर एजुकेशन के लऽ कऽ अहाँ प्रोत्साहन करै छियै, सहयोग करै छियनि और छोट छोट जे गरीब बच्चा छै, जे अनाथ बच्चा छै, हुनका हायर करै छै और पढ़ाबै के काज करै छै। तऽ एतऽ दूटा बात आबै छै। एकटा बात तऽ एलै जे ब्राह्मण महासभा के संगठन सेहो एतऽ तैयार भऽ रहल छै, मीटिंग भेलै। ई ब्राह्मणे टा बच्चा भऽ सकै छथिन कि अदर केओ? ओहिमे सब बच्चा छै, सब बच्चा छै, ओहिमे कोनो जाति धर्म से ओ नहि बांधल छै। ओ अनाथ, असहाय, निर्धन, साधन विहीन, जे ककरो माय बाप छोड़ि देने छै बच्चा, एहन बच्चा के लेल ओ भऽ रहल छै। सर, एकटा प्रश्न मात्र आओर, ई हायर एजुकेशन के लेल केना प्रोत्साहन कऽ रहल छै या फेर मतलब जे आफ्टर ट्वेल्थ करऽ चाहै छै? मेधावी बच्चा छै जकरा कोनो साधन नहि छै आओर खर्चाके अभाव छै, तऽ संस्थान ओहिके पूर्ति करऽके लेल हमेशा प्रयत्नशील रहै छै आओर हुनका मदद कयल जाइ छै। आओर महिला सशक्तिकरण, स्वावलम्बन, ओहियो दिशामे कार्य कयल जाइ छै। सिलाइ फड़ाइके केन्द्र प्रशिक्षण सेहो देल जाइ छै। गाँव गाँवमे मेडिकल कैम्प लगायल, जतऽ डॉक्टरके पहुँच नहि छै ताहिठाम जाकऽ दवाइके वितरण सेहो काज होइ छै। चलू, बहुत सुन्दर। हम अहाँके बता दिअ जे ई जे एकटा संगठन के जहन नाम आबै छै तऽ लोक गाँव में बहुत आदमी के दिमाग में ई आबै छनि जे हमर संगठन तैयार भऽ रहल यऽ, काल्हि भऽ कऽ लड़ाइ हैत तऽ संगठन हमरा काज देत। नहि, से बात तऽ नहि छै। बात एतऽ छै जे सरकार से अपन अधिकार केना मांगी। बात एतऽ ई छै जे सरकार के अपन अधिकार और अपन स्थान केना ओहिमे हमरो आवे। अखन मंत्री बहुत सुन्दर चर्चा केलखिन जे मंत्री परिषद के गठन भेलै जाहिमे मैथिल ब्राह्मण के स्थान नहि देल गेलै, तऽ ओहि के लऽ कऽ ई संगठन तैयार कयल जाइ छै। ई कोनो सामाजिक विभेद वाला बात नहि होइ छै। ताहि दुआरे दूटा प्रश्न हम रखलियनि सर से। और जेना स्वर्णिम मिथिला के बात भेलै तऽ स्वर्णिम मिथिला में ओहि परिवार के, जे परिवार वास्तव में अहाँके ओहिके अधिकारी छथिन और हुनका ओहि चीज के मतलब हुनका पास कोनो साधन नहि छनि, हुनका पास अहाँके ओतेक कहि सकी तऽ आर्थिक स्थिति ठीक नहि छनि, हुनका सहयोग करै छथिन। ओहिमे कोनो जाति विशेष के बात सेहो नहि छै। विशेष अब मैथिल ब्राह्मण के जेना अपील केलखिन सर, तऽ अपने सब निश्चित रूप से मैथिल ब्राह्मण समाज से जुड़ू और अपन संगठन के मजबूत बनाबू। और विशेष रूप से एक बेर कमेंट बॉक्स में एक बेर अवश्य लिख देब जे मैथिल ब्राह्मण अखन तक चुप किएक और आगे तक कतेक दिन तक चुप रहता। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति। भऽ गेलै, कटि दियौ।